आइ काल्हिके जमानामे जखन हम अहाँ किनको घर जाइ छियै आओर देखै छियै आइ काल्हिके बच्चाके बहुत जगह देखै छियै जे बहुत बढ़िआँ जकाँ टेक्नोलॉजीके इस्तेमाल करै छै। ओ लैपटॉप सेहो बढ़िआँ चला लै छै आओर बढ़िआँ चीज जे छै से ओहिमे फोनमे लैपटॉपमे हर चीज ओकरा आबैत रहै छै। तऽ देख कऽ इएह लागै छै जे देखियौ, बढ़िआँ बात छै, बच्चा सबके एहिके बारेमे बहुत जादा ज्ञान छै आओर ओसब चला रहल छै, सीख रहल छै। हमसब तऽ आब आबि कऽ सिखलहुँ हन आओर एहि बच्चाके एखनेसँ सबटा आबै छै। तऽ ई नीक बात छै, टेक्नोलॉजीके ज्ञान भेनाइ बढ़िआँ बात छै, लेकिन ओहिके सङ्गे सङ्गे बच्चा सबके कनिक अहाँ घरक काज जे छै, जे अपन जूता सही जगह पर रखू, अपन मोजा सही जगह पर रखू आओर कनिक घरके जे अपन सामान यऽ, अपन कपड़ा सही जगह पर राखू, अपन तौलिया सही जगह पर राखू। तऽ ई सब जे छै घरक काज कनि बच्चाके सेहो सिखायल करियौ। तऽ सङ्गे सङ्गे की हेतै जे अहाँके बच्चा सर्वगुणी हैत, ओकरा टेक्नोलॉजीके सेहो ज्ञान रहतै आओर घर परिवारके काजके ओकरा सेहो समझ रहतै जे इहो काज हमरे काज छियै आओर इहो हमरा करबाके अछि। तऽ दुनू काज ओकरा सिखेनाइ बहुत जरूरी छै आइ काल्हिके समयमे। आइ काल्हिके चाहे ओ लड़का होथि या फिर लड़की होथि, हर चीजके काजके ज्ञान भेनाइ लड़का या लड़की दुनूके जरूरी छै। तऽ हमर ई विचार अछि जे चाहे ओ लड़का होथि, चाहे ओ लड़की होथि, हुनका इहो ज्ञान जरूर सिखैयौन जे घरो परिवारमे कोन सामान कतऽ रखबाक चाही, केना रहबाक चाही। तऽ ई हमर विचार अछि आओर नीक लागत तऽ कनि शेयर जरूर कऽ दियौ एहि वीडियोके, जे सबके ई चीज पहुँचबाके चाही जे एना रहैके।